गोर मुँह, कारी केश। ओम्हरसँ स्वर आयल, धिया छथि। पुलकित होइत मोन झट दऽ सटि गेल करेजमे। पुलकित होइत मोन झट दऽ सटि गेल करेजमे। आ पैर नहि छल धरती पर हर्खसँ। आ पैर नहि छल धरती पर हर्खसँ। बजलथि साउस माय, सिया सन धिया एलै, द्विगुण करती इजोर। सोहर बधैया शुरू भेल। सोहर बधैया शुरू भेल आ ओतेक झोड़ैक बीच उदास छल एकटा मोन। ओतेक झोड़ैक बीच उदास छल एकटा मोन। ओ मोन जे दोसरे माससँ जचबऽ चाहै छल कोइख। ओ मोन जे दोसरे माससँ जचबऽ चाहै छल कोइख। मुदा आ बुझऽ चाहै आइ कोर एली लक्ष्मी। आइ कोर एली लक्ष्मी। सुनै छलहुँ स्त्री स्त्रीक मुद्दै होइछ, मुदा व्यथा अपन उनटे छल। मुदा व्यथा व्यथा अपन उनटे छल। धन्यवाद। बाप के रे आंगुर हो, जेकरा मुट्ठी माय बाप के रे आंगुर हो, वह धनी जेकरा सिनेह भर आजुर हो, जेकरा मुट्ठी माय बाप के रे आंजुर। ओ मऊगी पुरखाइन कहावे दुनिया में, ओ मऊगी पुरखाइन कहावे दुनिया में, जेकरा बस में पुरख सूथ में से नूर हो, जेकरा बस में पुरख सूथ में से नूर हो। हम पूजै छी, हम पूजै छी पाथर के नहीं पदवी के, हम पूजै छी पाथर के नहीं पदवी के, प्रिय हमर जे सभक विकास ले आतुर हो, प्रिय हमर जे सभक विकास ले आतुर हो। ने झूठ ने कोनो छल ई पावन गंगा सन, ने झूठ ने कोनो छल ई पावन गंगा सन, प्रीत में सब अमृत भले ओ माहुर हो, प्रीत में सब अमृत भले ओ माहुर हो। जँ क्षमता रहिते गढ़क तऽ गढ़ितौं एहन समाज, जँ क्षमता रहिते गढ़क तऽ गढ़ितौं एहन समाज, सभक ठोर पर हंसी न दुख केर चांगुर हो, सभक ठोर पर हंसी न दुख केर चांगुर हो। आ जकरा लेल छल सभा बजल से चर्चे नहीं, जकरा लेल छल सभा बजल से चर्चे नहीं, हल्ला के बल भत्ता भोजन मांगुर हो, हल्ला के बल भत्ता भोजन मांगुर हो। और अंतिम से जे मोन मोहि कऽ दैछ बना सबके लट्टू, मोन मोहि कऽ दैछ बना सबके लट्टू, रूप सजे भग जोगनी बोल सदा दूर हो, रूप सजे भग जोगनी बोल सदा दूर हो, जेकरा मुट्ठी माय बाप के अंगुर हो। एकटा सीता पर केंद्रित, आधुनिक सीता पर केंद्रित एकटा किताब आदरणीय विभूति आनंद सर संपादित केलखिन हँ, ओहि लेल एकटा हम कविता लिखने रही आजुक सीता, से अपने लोकनिक सामने राखि रहल छी। हमर बात अहाँ सब धरि पहुँचे तऽ हमरा सूचित करब अपन आशीर्वादसँ, थोपड़ीसँ। अंतर अनंत सामर्थ्य भरल, अंतर अनंत सामर्थ्य भरल, सुजला सुफला सुपुनीता, अंतर अनंत सामर्थ्य भरल, सुजला सुफला सुपुनीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम हम आजुक सीता, हम आजुक सीता। नारायणीक तगमा टंगने भटकब न आप कुंठावन में, नारायणीक तगमा टंगने भटकब न आप कुंठावन में। आत्माभिमान असि संग हमर ऊर्जस्वित छी जगतीरण में, आत्माभिमान असि संग हमर ऊर्जस्वित छी जगतीरण में। नत शिर नहीं उन्नत रहत शीश, नत शिर नहीं। कहल जाइ छै जे बेटी के मूड़ी झुका के रह के चाही, कथी लए किया मूड़ी झुका के रह। नत शिर नहीं उन्नत रहत शीश, हम नवल युगक छी प्रीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता। उल्लू समान नहीं मान की लक्ष्मी कही कही जग छलहित छल, उल्लू समान नहीं मान की लक्ष्मी कही कही जग छलहित छल। अनपढ़ अथबल अबला बनाए अपमान अनल सौदगहित छल, अनपढ़ अथबल अबला बनाए अपमान अनल सौदगहित छल। नहीं आत्मवंचना करब आब, हम सब स्वयं अपना आप के ठकैत आबि रहल छी। नहीं आत्मवंचना करब आब, हम स्वयं सशक्त सुनीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता। सब गोटे अपना अपना घरक बेटी के लेल एक बेर जोरदार थोपड़ी लगबियौ। कनि त्रेता युग में लऽ चलै छी। गर्भिणी अपन गृह सँ वंचित पति प्रजा जनक रक्षक रहलै, गर्भिणी अपन गृह सँ वंचित पति प्रजा जनक रक्षक रहलै। दिन दिन बनि दीन उद्विग्न भेली जे दुख सहलनि सीते सहलनि, दिन दिन बनि दीन उद्विग्न भेली जे दुख सहलनि सीते सहलनि। धिक्कार ओहन मर्यादा के, धिक्कार ओहन मर्यादा के जत बारल छल परिणीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता। और अंत में कनि अपने लोकनि ध्यान देबै जे सामाजिक संजाल पर बहुत हम एहन तरहक चीज सब देखै छियै लिखल। बेटी महान अभिमान हमर कहबाक प्रयोजन भेल किए, बेटी महान अभिमान हमर कहबाक प्रयोजन भेल किए। चुपचाप जांच करबा आबी कथनी करनी बेमेल किए, चुपचाप जांच करबा आबी कथनी करनी बेमेल किए। जर जर कुविचारक चार खसा, जर जर कुविचारक चार खसा, बिलहब वैचारिक नवता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता, हम आजुक सीता। और अंत में सिर्फ 4 लाइन सँ आधुनिक एखनका जे राजनीति है बिहारक ताहिसँ हम व्यक्त करऽ चाहै छी 4 पंक्तिमे व्यंग्यमे, तकर बाद हम अपन स्थान लेबै। आनि कऽ बिहारमे बाहर मठो माठ भेल, आनि कऽ बिहारमे बाहर मठो माठ भेल। साठ गाँठ खूब बढ़बैत छथि नेताजी, आनि कऽ बिहारमे बाहर मठो माठ भेल। साठ गाँठ खूब बढ़बैत छथि नेताजी, कमलक दहसँ निकलि लाल टेन लेने, कमलक दहसँ निकलि लाल टेन लेने। नमहर कुर्सी हेरैत छथि नेताजी। बहुत बहुत धन्यवाद। गजब स्वागत, गजब के सही। सबके आभार प्रकट करै छी, सबक उपस्थितिके प्रणाम करै छी। हमर एकटा कविता अछि कि जे सेनामे जाइ छथिन हुनकर कन्याके जे छै पीड़ा ओहिपर सुनबै छी। पिया जाओ, पिया जाओ, आब तरसैत छै छन, माघ मास बीतल रूसल बसंत, पिया जाओ, पिया जाओ। आब तरसैत अछि छन मोन आब गहन भेल टूटल तटबन पिया आबि जाउ छिटक छिटक आबै जेना जुरिया मेघ पाछु बैसल रूसल अन्हरिया तरसैत मन जेना कोनो कातमे गीत नाद बाजे जेना मोहब्बत के रातिमे मयूर मने नाचल चकोर बनल संग चटकैया पिया मोर बाजुबन पिया बजाओ पिया बजाओ आब तरसैत अछि छन मोन आब गहन भेल टूटल तटबन पिया बजाओ सीमा पर प्रहर बनी जहाज ना ठार छे अपन घर बिसर के दुनिया उजियार छे बिसर गेलो कंटर गेल स्कूल में बाबू के चश्मा टूटल आही भूल में गामक गहबर आमक कदम आहा से पिया हमर आओत बसन पिया बुझाओ आभार प्रकट करै छी।